महीना दिन भऽ गेल छौ। आइ पुतहु नहि छै। अपना लए देखियौ कते चिकन पका कऽ रखने छै। जल्दी जल्दी खा लै छी, थारी धो कऽ राखि देबै, बुझबो नहि करतै जे खेने। अगर मांगा जाइ छै तऽ खा ले, खा ले, खा ले, खा ले, काया जुड़ा ले रे। रे बुढ़बा रे, अखन हम भनसा उठा के आ उतारली आ राख देलियै आ कहलियै कि जाइ छी केन ओकरा से बैगन कोरियावे के छै दवा पर। तोर कमानी न धमानी छौ, कमानी नहीं धमानी। आ तो तोरा हिम्मत केना भेलौ कि तू हमर खाना भनसा छूले है? तू भनसा हमर छूले है तो? बहुत दिन, बहुत दिन भऽ गेल छलै। कया जा रहल छौ? कया जा रहल छौ? कया जा रहल छौ? तोहर भात दाल खाए ला कमा के रखने छे, कमा के रखने छे रे। आय बोहा पोता, गु खाबे, गु खाबे। केकर केकर कमेला छै? गु खाबे, गु मन तो ई का चाँप दीदी नीक जकाँ। गु खाबे। हमरे कमेल छै ने? आँय? तोरा बाप के कमाई छौ? हमर सै के कमाई, हमरा सै के कमाई। तऽ सै के कमेने छै? हमही ने कमे, हमरे बेटा छै ने। तोहर हमर बेटा? बेटा तक ना तोहर के सै। बेटा रे? आँय? केहन बेटा, कोन बेटा? हमर सै, हमर तू भनसा छू देले हमर। हमर बेटा ने भनसा तू हमर छू देले रे? भूख लागल। कमाई ले है जहिना तू कार के आने ले ह आ भर ढीठ ठूसै चले ह, आ बुढ़ारी में लाश बनेबे आ ध ध ध ध ओहि मखनहिया पर जरतौ सारा पर। तैला जे लाश बनबै छै, खैनियो बेच के ना 2 रुपैआ आनतही रे? आँय, खा लै छै भर ढाकी। हमरा जे जुड़ै छौ से हम तोरा दै छियौ। एना बुढ़ारी में नून जब कमैला हम एहिला हम बेटा के बियाह केने। बुढ़ारी में लोग खा सकै छै भर दिन, लेकिन कमा नहीं सकै छै। एहन जे बाप रे, बेटा के गलती भऽ गेल। तोरा घिसिया घिसिया के सारा धुआ रे। हम भनसा कऽ के गेलियै ककरो अंगना के। ओ भगवान, आ ई हमर भनसा छू देलक। सारा धुआ। कोन दिन देखबै छ हमरा? बेटा। तोरो अहिना अहिना बेटा हेतौ ने, अब ओकर बियाह करबो। तोरे अरे बाप कहने रे बाप। तोरे कहने रे सारा धुआ। पूरी छान दियौ, ओहि पर खीर कऽ दै छियौ बाकिए ने भैंसी के दूध के, बुझले? मुँह में हुड़ हुड़ के, हुड़ हुड़ के तोरा खुआएब, हुड़ हुड़ के खुआएब। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, खेबा। पर वचन दैत रहतौ दोसर खिया दूरा पर बैस के रे। बेटा के एक जे चुप। हाँ, बोल बोल बोल। बेटा के जे पता चलतै ना तऽ जहिना बाप रे, गन ले ले आता या हमरा धाय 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 उड़ा देते। मरला जगह नहीं छौ। मरैला? मरला। ओना केना मरबै जाबे ऊपर वाला के? ओना केना मरबही? तोरा घेट हम तोड़ दै छी, तोड़ देबो, बुझले? निकाल। आइ के बाद हमर भनसा छूले तऽ बुझ रखिए। अब ना बेटा के कहबै सब बौआ रे। आ घोरिया डेराबे थूक से। भनसा छू देलक। कमाइ ला देमे घुन लागल छौ। हमरा से छुअल जेता? बेटा नहीं छुएला जेकर कमा मांग में सलू छा। कमा के आनबे ना त चोकर के रोटी देबो तोरा, सुन ले। कमा के आनबे तब आ दाल भात पिलुआ फड़ता। बाप रे बाप, अरे बाप रे बाप। भगवान नीक नहीं करते, भगवान नीक नहीं करते। एते शौक से कटहर लाल रही घाट से, दाल भात कटहर के तरकारी बन जा। कहीं गेलिए कि भर देखै छी। बड़की चाची कहने छलखिन अबै लए आ से काजसँ फुर्सत नहि होइ छै, की करियै यौ? हँ। कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी अहाँके बता दी? के छी अहाँ हमर? जाइ छी, काम से जाइ छी। के छी अहाँ हमर? अभी चिन्हबो नहि करै छियै आ जब की कहै छै अहाँ पैसा लेलियै तखन चिन्हैत रहियै आ अखन नहि चिन्है छियै हमरा, ओएह ने? हम तऽ आँय? पैसा दऽ देब, लऽ कऽ नहि चलि जाइ छी ऊपर। तऽ कहिया बुझलियै? दऽ देब? ऊपर नहि चलि जाइ छी आ नीचा नहि चलि जाइ छी। दऽ देब, जखन हेतै तखने ने देबै। बताउ, अहीं बताउ। अच्छा, अहीं बताउ कते दिन? आइ काल्हि परसू चारम दिन घर पर जाइ छी। एक साल तऽ बाद माँ कहै देब, छथि एक साल छथि बाद नहि। देब, एक साल बाद देब। एक साल बुझलियै? बाद देब? हँ, ई एक कोनो बात भेल? कैला? आँय? लै कलामे कहने रहियै एक साल बाद हम देब, से कहू ने। पैसा नहि भेलै तऽ हम कतऽसँ दिअ? अहीं बताबू। पैसा अहाँ व्यवस्था अपन सब कुछ करै छियै आ हमर पैसा नहि देल पार लागत नहि तऽ अहाँके? की मतलब, खेबो नहि करू, पीबो नहि करू, कतौ चलबो नहि करू, अहाँ से पूछि कऽ चली? तऽ हमरा आँय? से पूछि कऽ चली करै चली तऽ ओहिमे से पूछि कऽ हमर पैसा दऽ दिअ, हम नहि अरे तऽ रोकब। दऽ देब, 1 जनवरी के दऽ देब, पैसा मुँह पर फेंक देब। एक आओर बताबू। जनवरी के दऽ देब। एक बड़ जवानी बजै के छी। बहुत दिन छै अभी हाँ। यौ। हैं? कान नहीं है की कनवा के एक साल छै ने एक दऽ दे साल बाद छै में हम। ओहो हो हमरा नहीं चाहिए घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकू लेकिन हमरा हाँ, पैसा चाहिए पैसा अहाँके नहि बेच दी हम। चलिए, हमरा अहाँके नहि बेच दी। अहाँ अपना घर वाली के बेच लिअ ना 10 20 नहीं 50 होइए हजार बेचल। ले लेते अपना घर हैं? घरारी बेच दी बेच अपने लिअ। जगह बुझै छै अपना की सास ससुर के बेच लिअ जाउ ना ससुर के बेच दिए ना सर नहीं है ओकरा बेच लेब से जे नहीं होत जे मुंह में आबै से हाँ? बैठने जाइ छै जे सीधे मुँह में आबैया बजने हैं? जाइ छी एको राति दिन लाज शरम नहि लगैया की कथी? हैं? अहाँके लाज नहि होइया हो जाए लाज कतऽ से हैत अहाँके? अहाँके हैं? कतऽ से कोन मुँह से बजै छियौ नहि ज्यादा लब्बर लब्बर नहीं बाजू अथी बुझलियै लब्बर ने लब्बर बाजू, नहि तऽ फेर पैसा किछु दिअ, बाज देब ने तऽ बुझलियै? फेर गाँव में पूरा शोर करते चल जेबै गाँव में बुझलियै शोर करब कि मुखिया सरपंच के कहि कऽ पंचायती बैठा जाओ एहन करू प्रधानमंत्री के लाबू अहाँ मुख्यमंत्री के लाउ ना उठा कऽ पैसा ओकरा अहाँके अथी नहि जाओ होइ छै। लब्बर लै बेर लब्बर मे बाजू। कोइ नहि देना दै, हाँ पूरा लै बेर लोक जाने। हाँ लेब हमर जा। दियौ बुझलियै नहि हम देब, घूर कऽ नहि ताकब, नहि देब, किया नहि देब नहि देब, किया नहि देब अहिना जबरदस्ती नहि नहि देब घर घरारी जाइ छी सबटा लिखवा लेब ठीक, माय बाप सब ठीक बुझलियै छै, ना लऽ लेब। हाँ आँ? पूरा लिखवा लऽ लेब, एक हमर बाप के सूद बेटी छै ने चलैए। तऽ आबि जाउ हमरा अहूँ घर पर। एक बाप के टंगरी बेटा काटि कऽ हैब, अहूँ एक मार्केट बाप में के बेच बेटा देब। हैब ना हमर मार्केट में बेचब कि हम बेच देब ए हम बेच बेच देब देब जाओ से सोच ककरो आरो करू। बेचबै के कहलकै हम जे- बेच देब लऽ लिअ मिनट पहिले में पैसा। बिका जायब मिनट देखो में इज्जत से बुझलियै? रहब तब अच्छा। पैसा देब एक एक पाय हाँ। नहीं बेइज्जती करब तो सुनू ना, बेइज्जती के बदला बेइज्जती एक ले एक एक कऽ तऽ हाँ। अहाँ एक साल में लऽ कऽ पैसा देबै एक साल में हम अपन काज करबै तऽ एक साल के बाद अहाँ खेबै पीबै से नहि हैत भुखले रहब उपास कऽ लेब नहीं फास्टिंग हाँ मर जाए आँय? हाँ मर जाए अहाँ के जाय 10 पड़ै 20 है। रुपया लेल 10 20 10 20 रुपया अरे लेने 10 छियै। 20 50 हजार आँय? इहे है ना कते 50 अहाँ के हजार अछि, पहिले मर दऽ जाए देतियै। तब मर नहि जायब तऽ की नहि ए ज्यादा हमर लंबा पैसा लंबा दिअ नहीं बाजू चुपचाप, लबड़ लबड़ बाजब हाँ, नहि। महिला से अहाँ तऽ नहि महिला बाजब जकाँ करू, रहू। तऽ खपरी से चानि के तोरा लगाउ अखने हम से कहने ना अहाँ के छोड़ देब हम अहाँ के छोड़ देब देख चल चल में टाना पूरा गांव हिला हाथ तोड़ देब प्लास्टर हाथ जा तोड़ कर देब, हाथ तोड़ देब, कतौ। बुझलियै कनिको लाज शरम होइते ने छै लाज जे- शरम अहाँ के नहि होइया मर्दाबा लग मुँह मुँह लगाबऽ लगनु छी अच्छा मर्दाबा बाज ए, मर्दाबा मुँह लग अखने बाज देख किछो नहि तऽ फेर भऽ जाते छै बेइज्जती भऽ जात हम की की खींचब ने तऽ पता नहि चलत चल जा। पहिले के हाल होइ छै से उ सरदुआ की कहै छलौ बाप रे बा जँ फोन करतौ तऽ कहतौ कि बाबूके नीक जकाँ रखिए बाबूके बाबू ओकर गौतर परके बच्चा छी बुम्हक पोता टुनकी वाला जे ओकरा नीक जकाँ रखिए ठूसला तऽ देबे करै छी ओ सुन न माय गे कोनो एहन दवाइ छौ तऽ बतो ने जे दितियै सरदुआ सुतले रहि जैतियै हँ बात की नहि एहन बाजऽ देखियौ के छै। बतियाइ छै ठीक छै ककरा राख से बात करबौ करै साँझमे छियै? नहि रा बतियाइ छलियै नहि रा बतियाइ छलियै माँसँ बात करै छलियै हँ खाना पीना भऽ गेलै भेलै अखने खेलियै अभी कथी सब बनेने छलियै भात दालि कटहरके नेरहा छलैए ओकरे आलू फेटके तरकारी तरुआ तरने छलियै अच्छा बड़ नीक खाना बनेने छलियै हिनकर भऽ गेलै हमरो भेलै हन तऽ खा पी लेलियै हन आ कहलियै कनि जाइ छी भेँट घाँट कऽ लेबै बुझलियै बहुत दिन अहाँ तऽ जेबो नहि करै छी अंगना बिसरिये घरसँ गेलहुँ। फुर्सते नहि रहै छै की करियै आ एक दू आदमीके पाइ कौड़ी छी लऽ लेले तगादा करऽ लगै छी रस्ते पैरे ताहि दुआरे नहि ककरो अंगना घर जाइ छी आ पाइ कौड़ी लेने है तऽ लोक लोक अंगना घर उहे नहि ने, जेतै आ से पहिले कहू ने देबऽके लेल तऽ देबे करबै 200 400 रुपैआ लए रस्ते पैरे लोक टोकैत रहै छै आओर सब कहत ने आओर सब ठीके छै बुझलियै सुनलियै हन जे बुढ़वाके बड्ड मारि मारै छियै हँ हँ बुढ़वा के बड्ड मार मारै छी बुढ़वा लड़का अथी लड़का फेका छी जे ओकरा हम पीटैत फिरबै के हम के कहै ई छियै। अनकठल वाला बात कहि देलकै एँ, कहै छै जे कि बुढ़वाके घिसिया घिसिया कऽ मारै छै की कहै छै खाय लए बैसै छै तऽ बुढ़वाके खाय लए नहि दै छै हम कहलियै ओ तऽ नहि ओहन छै ना हमही खा खा के चौकस भेल जाइ छियै बुढ़वा हवा पी के धमिनिया जकाँ फोफकार काढ़ैत रहै छी सबके दूरा पर बैसल ताश खेले हवा पी के खा के थोड़ी तऽ एना कियाक बाजै छियै से पहिले कहू भूखले हिनका एक कदम चलऽ लए कहथिन तऽ चलथिन चलल नहि हेतै लेकिन कुछ गलती करै छियै तहन ने केओ हँ, बजै छै से हम पहिले तऽ बाप रे गलतिये अपना करऽ लए मने लोक जनमे नहि बजै ने छी है ने सास ससुर दुनियामे बड़ कठिनसँ लोक पबै छै अखन जे बुढ़वा मरि जायत तऽ गार्जियन जे केओ नहि रहत घर पर तऽ केना रहबै हैत रहल नाही आँय? हमरा कथी प्रवचन दिअ एला ना फेर कि हम एना अपना नहि बोलल हम अपना करू, ससुर बुझलियै के ने? पालकी में रख के प्रवचन चलबैत दिअ रहै एलियै हन, अहाँ जखन प्रवचन दिअ जरल लगै पर छी नून तखन रगड़ायल। आँय? सास ससुर कथी नून रगड़ सास ससुर सास गंगा ससुर। समान होइ छै लोक जाइ है गंगा जमुना बाबा नहाय लए। हमरा आँय? ससुर के प्रति कोनो बोहक पोता प्रतिपत्ति पोती कहै के छै। ऐ। माया लगै छी तऽ हमरा ससुर के लऽ जाउ किया लऽ जेतै बोंगा पोता पोती अरेंज कऽ देने या अहाँके सब उसके ए, अरज के। लोक की कहै छै अथी करै लए? बेटा आँय? कहै छी जे बेटा हमर अथी सैह करै। छी कि ओकर आँय? बेटा छी नहि ओकर जनमाने छी एहन हो त एहन एहन बात करऽ के हो त हमरा दुआरी पर नहीं आयब से कहि दै अच्छा, छी किया नहीं दुआरी पर गाँव घर के संस्कारहीन करे छियै गाँव ऐसा घर के नहीं? संस्कारहीन। ऐसा सब देखतै सब अनहतै सास ससुर के मारतै अपना पिटतै ससुर के नहीं? जहर दा के टीवी द जहर के दऽ के भेज देखने देलखिन छियै से हम बुझै जहर छी। देने छियै से देखने नहि रहियै? छी सुनले छी आँय? सबके राम कहानी सुनने राम कहानी हमरा सुनने नहि छियै। प्रवचन कोनो दियत अहाँ कहला से प्रवचन दै छै आ बुढ़वा सुदाम के करै बड मारै छै आँय? बुढ़वा के बड़ दशा चमकै करै छै छै केना? तऽ कोनो पूरा केना छान के दब ने चमकै छै? कोनो पूरी छान के दब ने किया कहि देतै किया कहि देतै आ तऽ हमरा नहि कोनो कहाबो हमरा नहि कोनो कहाबो किया ने कहाबो? भत्ता के मुँह में हेक देबै सात पुरखा के मुँह जकरा में के हेक करबै देबै ने से जी के काटि लेत बुझलियै फेर जी खाइ के जाइ काटि छी लेत। दाना बेच के नहि खाउ चल आउ हमरा अंगना से चल हमरा से मार भात चलि बनबै आलन। मार भात मार भात दै छियौ, तोरा हम गरमे गरमे- गरमे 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 मार भात दै छियौ। दोसर के कतौ से देबी लऽ कऽ से पहिले कह ने लागे हम लोग बुढ़वा के चलि मारे छै चूड़ै छथिन के पकड़ माया पकड़ भरल कऽ। लागै छै, मुँह तऽ कनी देखियौ ने मुँह जे कुर्सी कुंडी बान्हि पर के होइया बैस से के आ कहै छै कुर्सी जे पर बैस कुर्सी पर कऽ। बैसा के दियौ, आँय? बार्निश के पियला। हम तऽ दै बार्निश छियै पियला हम के। किया देबो हम यही किया बार्निश देबो? हम हम पोता के किया पियला। देबो? बोंगा पोता अपना ससुर के तऽ बोंगा पोता करै छी दोसर के कोन इज्जत हम अपना ससुर के मुंह में है हम अपना ससुर के मुंह में है तोरा ससुर के मुंह में होगा गेलियो कि तोरा ससुर के मुंह में होगा गेलियो तोरा ससुर के मुंह में होगा गेलियो निर्लज्ज पति हाँ, गाना पे अंगना में बैस के आयल हमरा अथी कर सिखा सिखावा करै छथि एहन गलत काज करू नहि सिखेतौ नहि लोक कहतौ एहन काज किया करै तो बड़ नीक करै तो नीक नहि करै छथि की नीक करै छियै गे नीक करै मन छियै से करऽ? के जे तोरा मन से कहला करऽ? से हमरा जे मन से करऽ? कनी आई है भाग ना तऽ बाप ने बाप ने से मारब भतरा के मुंह में हाथ देबो हम ई बुढ़वा एकर मतलब भों पता सबके कह जाइए आ कान उखाड़ के नहीं बाउल कस देली तब भगवान नहि जनै छलियै जे बुढ़ारीमे हमरा ई दशा है एकटा हीरा सन बेटा कोना कऽ बदलि गेल प्रणाम करै छी की भऽ रहल यऽ आइ काल्हि की हेतै बौआ सुनऽमे आबि रहल यऽ जे पुतहु अहाँ पर अत्याचार कऽ रहल छल आँय? बौआ की कहियौ अब रहल नहि जाइ छौ रे बाबू अब रहल नहि जाइ कानू नहि कानू नहि बाबू रे खाइ खाइ के पूरा तरसि गेलहुँ जहियासँ छौड़ा गेल हँ परदेश कमाइ लए बड़ खुशी भेल कहलक बाबू हम जाइ छियै रुपैआ पठेबह कहलक बाबू तोरे लग पठेबह कहलियै नहि बाबा हम बूढ़ पुरान आदमी नहि बुझै छी अपने कनिआँके अकाउंटपर भेजियही केना हेतै आ कनिआँके की बुझै छलियै तहन कोना छै नहि हेतै बेटा परदेशमे बेटाके कहै छियै जे हमर पुतहु अत्याचार करैया तोहर कनिया बौआ हमरा लग तऽ मोबाइल नहि ने छै लगा लगा दिअ फोन लगा दिअ बात करबै अरे मन तऽ बड्ड करैया लेकिन डरै छी कथी लए डरै छियै बुझलियै हम बात करवा देब साँझमे जे छै हम फोन नहि लाबै छी साँझमे जे छै ने हमरा घरपर आबि जायब चुपकेसँ बुझलियै हम नहियो रहब तऽ अहाँ समाद दऽ देबै हम बात करवा देब अहाँके अरे बौआ मारलक एनामे मारि देत कसाई अहाँके पुतहु नहि कहबाक चाही कसाई अइ अहाँके पुतहु बड्ड मारलक बाप हाथ टाइट छला एक महीना भऽ गेल बताउ सूखल रोटी चाही माल जे लोक माल जालके दऽ दै छै कुकुरके दऽ दै छै ओ भोग हेतै ओकरा आ से नहि छलैए देखलियै भात दालि आ कटहरके तरकारी बनेने छलै से नहि छलै कहलियै कने खा लै छी थारी धो कऽ राखि देबै खाइते कालमे आबि गेल थारी हाथसँ छीन कऽ पट खाना खेने छी खाना खेने छी चलू हमरा साथे खाना खा लेब चलू खाना खियाबै बाबू हाँ चलू चलू भगवान तोरा और दान चुप रहो चुप रहो की कहलियै ये जबरदस्ती के ना दिया ई बाप रे बाप हॉर्लिक्स घोर के गेलिए देबे तऽ कहै छथिन हमरा अनपच भऽ गेल है कते हमरा खुअबै छा तू नहि पीलखिन आ चौक पर जाके सिंघाड़ा लिट्टी खा लै छथिन आ ये आलू सोयाबीन हुनका नीक लगै छै तऽ आलू सोयाबीनके तरकारी भात दालि कऽ देलियै आलूके तरुआ नीक लगै छै से कऽ देलियै दही परसू रहियै पौरने से देलियै आब केना की दियै रातिमे सुतऽके बेर एक गिलास दूध देबे करै छियै जेबीमे 150 200 रुपैआ जे देबै तऽ फेर ने लिट्टी सिंघाड़ा ओ खैथिन आब अहाँ कहै छियै तऽ देबै ओहि बेरमे भेजने रहलियै तऽ देने रहियै 1000 रुपैआ आब की खेलखिन नहि खेलखिन से हम नहि जनै छियै ठीके छै, तऽ अलग से भेज देबै अपन, लेकिन हमरे अकाउंट पर भेजबै, हम दऽ देबै, ठीक छै? कते दिन लोक हमरा खुआएत। एकटा के की कहै छै? काका, गोर लागै छियनि। खूब खुश रह। अखनो हिनके घरेसँ जा रहल छियनि, बुझलखिन? हमरा अंगना गेल छल? हँ, हिनके अङ्गना गेल छलियनि। गेलियै ने तऽ हिनकर पुतोहु हाल खबर बड़ सुन्दर बतियेलनि आ तखन बतिया कऽ कहलियै हन जे कथी लए बूढ़ाके मारै छियै? सास ससुर होइ छै गंगा समान। लोक जाइ गंगा जमुनामे तीर्थ करै लए, लेकिन घरेमे लोकके सब तीर्थ छै। तऽ की कहै छै, हमरा संगे लड़ाइ केलकन, बुझलखिन? कनिया, कथी लए गेलहक? आँय, तोँ एकटा आओर हमरा जे छै से दुख बेसाहि कऽ आबि गेलह। देखियौ तऽ गाँव घरमे जे लोक एना करतै आ एहिसँ सब अपना सास ससुरके जे मारतै पीटतै हिनके जकाँ एनाहिते, तऽ ताहिसँ नीक लगतै पूरा गाँव जे बीमारी फैलेतै से नीक लगतनि कि सम्हरि जेतै से नीक हेतै, नहि मारतनि पीटतनि? कनिया, तोरा जकाँ विचार व्यवहार जे छै ने, अगर सबके पुतोहके भऽ जाइ ने, आह, तऽ ई दुनिया दुनिया नहि रहतै। देखियौ, तो समझेलहक। हाँ। बुझायल समझायल जाइ छै ककरा? आँय, जे मनुख रहै आ मनुख रहै जे जानवरसँ बदतर भऽ जाय, ओकरा कतबो बुझेबहक तऽ बुझतै? आब तो कहलहक, आँय? हाँ। आ ओ जे छै, तो जे कहलक नीक बात, ओकरा ओ बेजाय बुझि लेलकै जे हमर बेइज्जती बुढ़वा कऽ रहल अइ। आ हम आब अङ्गना जेबै तऽ हमरा तऽ परसुओ मारबे केलक, सब दिन मारबे करैए। खाइ लए तऽ नहिए दैए, सुखल तुखल दैए खाइ लए। जेना तेना कऽ कऽ जेबै। जिनगी एहि बेटाके इंतजार कऽ रहल छी। आब जे जेबै तऽ फेर हमरा मारत की? किया कऽ देलक? मारतन? ई गाँव घरमे लोक सबके कहथुन, बुझलखिन? केना ओकरा गाँव समाजसँ ओ बाहर भऽ जेतै। सब मिल कऽ पकड़ि कऽ चूरतै बढ़िआँसँ ने, तखन नीक हेतै, समाजके बुझलखिन? गारि पढ़ऽ आँय? लगै छै। तऽ गारि पड़तै समाजके, समाज मिल कऽ मुँहके थोड़ि देतै बढ़िआँसँ। सास ससुरके लोक मारै पीटै छै? एकटा सास ससुरके लोकके शौख लागै, जकरा नहि छै तकरा, जे हमरा नहि अइ सास ससुर से पहिले कहत। आ बुढ़बा छै तऽ एकरा बलाए लगै छै? नहि, हमरा संगे तऽ खूब लड़ल ने मुँह चमका चमका कऽ, बुझलखिन? लेकिन हम छोड़लियै हन नहि। कहलियै जाइ छी सबके कहै लए, अहाँके देखा देत केहन दिमाग टूटल छै। हमरा की कहै छलै, बुढ़बाके जहर खिया कऽ मारि देलकै। हम बुढ़बाके जहर खिया कऽ मारि देलियै हन से पहिले कहू से तेहन। कहै छला? हँ, हमरा से कहै छलै। अरे वाह! बुझलखिन? आब की कहबहक? नहि। की कहबहक? ओकरा ओकरासँ मुँह लगबऽ वला छै? आ कनिया, अखन झगड़ा झंझट नहि करह। हम चाहै छी भगवान कराय जे कहुना एहि बीचेमे हमर बेटा आबि जाय। हँ, नीक हेतै। दू हाथी लाठी आँय? देतै कि नहि, तखन ठीक हेतै। केहन होइ छै से। बेटाके सब कहैया जे बुझलखिन? सब कहैया जे फोन बेटा से करा दै तऽ छी। ठीक, हमहूँ कहै छियनि जे करथिन बेटाके फोन तऽ हम करा देबनि बात अपना मोबाइल से। नहि, नहि। कहियाथिन सबटा बात। बेटा जखने सुनतै ने, आह, भागले चलि एतै ट्रेनसँ आ एतै तऽ तऽ एकरा नीक कुटी हेतै कि कुटी नहि काटि जे नीक हेतै, बुझलखिन? आ चूरतै पकड़ि कऽ। एहन औरत के घरमे रहि कऽ कथी करथिन? अहिना हमर माथ है तवा जकाँ गरम, फेरै कहिए देलकै सब आदमी। सबके बैना बटले जे फिरै छै। तोर हम तोहरो अध्याय हम खत्मे कऽ दै छियौ। मोहक पोता, रुक, अखनी हमरा से भेंट नहि भेलौ। चलि एले रारक चरखा बनि के, चलि एले बुढ़बा। हैं, भर गाँव बैना बाटल भऽ गेलै। अरे, बाप सबके गेलियै कह जे हम तोरा मारै छियौ? ककरा की कहलियै ये? बाप सबके कि नानी सबके कहलियै? हम ककरो नहि कहलियै कनिया, तो मरि जा, हम ककरो नहि कहलियै ये। तो तऽ चाहबे करै छै, तो चाहबे करै छै जे हम मरि जाउ। हम रे कथी लए चाहब? आँय? बाप रे बाप! अब तो तोरा जे करै छह से बारहन दुआ से मारैत मारैत हमर बारहन टूटि गेल, लेकिन तोरा मरऽ ला जगह नहि छौ। कते बेर कहियौ कि घर छोड़ के कतौ चलि जाउ ने, भीख मंगिए, कटोरा दियौ, कटोरा दियौ, भीख मंगबे ने तऽ बहुते देतौ। हमर घर दुआर अरजल सबटा, हम भीख मांगे लए जायब? तोहर तोरे घर? हंसा तोहर घर, तोहर घर? आँय? बेरी बेरी जे कहै छै ई हमर घर, हमर सम्पत्ति, तोहर सम्पत्ति? हाँ, हमर नहि। तोरा बाबा के? अच्छा। तोरा पुरखा के? अच्छा, तोरे छ तऽ हमरा रहऽ देबऽ ना। हाँ, अबे हमरा बाप रे बाप रे बाप रे बाप, बुझले? कते मारियो तोरा, मारैत मारैत हमरा देह के हड्डी सब लागि गेल कौआ के लोल जकाँ, बुझले? तोरा मन होइया कि तोहर गाल रंग दीती नीक जकाँ। एकरा की कयल जाओ, की कयल जाओ? हमरा बुझाइया जेना बुढ़िया के जहर मिला के देली आ टीवी दौड़ के चलि गेलै, सएह हमरा एकरा साथ करऽ पड़त। हैं? यानी बुढ़िया हमर ओना नहि मरलै, तो जहर देने चला? हाँ। हैं? बाप रे बाप! हाँ, हम देने। हे भगवान! हम कहिए जे बुढ़िया के तऽ किछु नहि होइ छलै, अचानक मरि केना गेलै? लोक सब कहलकै जे काका, मौत पर ककरो बस नहि छै, लेकिन हमरा नहि बुझल छल एते बड़का कसाई अपन ठीक नहि हेता। पिल्लू फड़ता, देखिए तोरा पिल्लू फड़ता, बुझल? सुन ना, गे, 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 अरे बाप रे बाप! तू अगर अपन भलाई चाहै छै, तू अपन भलाई चाहै छै ना, चाहै छै कि बुढ़िया जकाँ तोहर नतीजा नहि करिय, तऽ तोहर झोरा बोरा दै छियै, एते दूर चलि जो, न हमर घरवाला तोरा खोज पबौ आ न हम हमरा तू चाही, बुझले? ठीक छै। अखन से मुँह से किछो निकालिहन तऽ मुँह फोड़ देबौ। बाप रे, ए औरत पर कोनो भरोसा नहि। ए कहू तऽ हमरा करिया के बैठल कोन ठीक है, हमरा मारि जेतै शनि घर। डर रास्ता ना फेर कहियो घूम फिर के एले ना, घूम फिर के नहीं, घूम फिर के जाए तो बुझ रखिए। देखै छी। निकाल। भगवान निकाल। भगवान देखै छै, भगवान देखै छै।